जय जय श्री सीताराम। भविष्य पुराणक अनुसार पुत्रक दीर्घायु कामनासँ जितिया पाबनि या जीमूत वाहन व्रतक पूजाके विधान बनल अछि। आश्विन कृष्ण अष्टमीके दुनू साँझ उपवास रहि प्रातः काल नवमी तिथिमे पारण करबाक विधान अछि। मिथिलामे सधवा लोकनि एहि व्रतक पूर्व दिनमे माछ मड़ुआ अवश्य खाइत छथि आ विधवा लोकनि अरबा अरबाइन भोजन करैत छथि। ओहिसँ पूर्वक रातिमे अगर अष्टमी नहि पड़ल रहैत छैक तऽ कौआ डकबसँ पूर्व गामके विधिक अनुसार चूड़ा दही या पूरी पकवान लऽ कऽ ओठगन कयल जाइत अछि। खाली ध्यान रहए जे अष्टमीक प्रवेश नहि भेल हुए, कारण अष्टमी पड़ि गेलाके बाद किछु ग्रहण करबाक नहि चाही। ई व्रत खण्डित नहि होइ छै, तेँ एहि व्रतक विशेष महत्व अछि। एहि व्रतक विधि विधान आ कथा मिथिला आ बंगालमे प्रायः एके रंगक अछि। एहि तिथिमे विशेष योग भेला पर खरजितिया मनाओल जाइत अछि, जे विशेषतः प्रशस्त अछि। एकर वचन भविष्य पुराणमे देल गेल अछि, इखे मास सिते पक्षे चाष्टमी या तिथिर्भवेत पुत्र सौभाग्यदा स्त्रीणां ख्याता सा जीव पुत्रिका शालिवाहन राज्यस्य पुत्रो जिमूतवाहन तस्याः पूज्य स नारीभिः पुत्र सौभाग्य लिप्सया। ई अष्टमी प्रदोष कालमे जहिया पड़ैत छैक तहिये कयल जाइछ, कारण भरि दिन उपवास रहि सायंकालमे ई पूजा कयल जाइछ। अगर तिथिक हेरफेरक कारण दू दिन प्रदोष कालमे अष्टमी पड़तै तऽ दोसरे दिन व्रत हेतै। अगर दू दिन अष्टमी पड़तै तऽ लेकिन कोनो दिन प्रदोष समयमे नहि पड़तै, ताहि स्थितिमे जाहि दिन उदय कालमे सूर्योदय कालमे अष्टमी तिथि पड़त ओही दिन व्रत राखल जायत। ई व्रत पहिले महिले लोकनि करैत अछि। ई सब बात तिथि निर्णयमे लिखल अछि।